है कि आब बहुते धिया पुता भऽ गेलै बुझली। आब जे छै से नहि होइतै तऽ परिवार नियोजन करा लीती, ऑपरेशन करा ली। जवान पर लगाम ले गे मोगिया। जा। जवान पर लगाम ले। रामलाल तोरा बूढ़ अवस्था में कमबै लए नहि जेतौ। हम कहै छियै हे गणपीत गणपति बाबा भोला बाबा, हमरा एके लारा पूरे ने 15-20 टा छोड़ा दिह। एकटा का यूके, एकटा का लंदन, एकटा का दुबई, एकटा का सऊदी अरब, एकटा कतार, एकटा का मलेशिया, एकटा का इंडिया, एकटा का बांग्लादेश पठेबै। सब देश के डॉलर एतै, रामलाल एना एना भऽ जेतै, साँझ भोर दारू पीते ऐश कर। बाप रे बाप, पहिने छ प्रवचन देले, हम तऽ सुन लेलियौ जे पहिने 6टा जन्मेने छै ओकरा 6 गो देश पठा दही, तब 12-14 गो के बारे में सोची, 20-22 गो जे जन्मेबी तकरा बारे में। करफुट्टा रे, एतऽ कहै छै जे हम दो हमारे दो, धिया पुता दुइये गो नीक होइ छै, आ ई 6 गो बच्चा भऽ गेल तैयो एकरा संतोष नहीं है। डॉलर बनबैया, दोसरे देश के भरोसे धिया पुता जन्मबै छै। आँ, एहि हिसाब से जन्मबी ने कि अपने देश में राज करे, जागीरी जागीर तोरा करे या एकटा कुर्सी बात पर बैसल रहे। एकटा बात बुझल छौ? कहलकै जन्म लगले पूत तऽ पड़ऽ लगले दुख, आ कमबऽ लगले पूत तऽ भागऽ लगले दुख। ऊ ठीक छी, ई कहावत ठीक छी। बे ठीक की छै? अहाँ जे कहै छी 20 गो, 20टा 22टा जे हम बेटा जन्मबै, नहि, बेटी 11टा। जन्मबै। 11टा। 11टा। 11। आब नहि हुआ वाला छी। आब हमरा धिया पुता नहीं चाहिए। 6-6 गो धिया पुता, बाप रे बाप, केकरो नाक में छै, केकरो डाँड़ में। झाड़िए देबो अखनी, झाड़िए देबो अखनी। हम जन्माबै छौ, हमरा भीड़ पड़ै छै तोरा। रे कर फुट्टा, 9 महीना तोहे पेट में लऽ के घूमै छै, हाँ चूल्ही चौका करै छै तोहे। 9 महीना पेट में राखे वाला सिस्टम तोरा छौ ने, हमरा रहती सिस्टम तऽ हमही रखती ने। ओ लूर सिखबै छै तो हमरा। जो जो कतऽ जो तऽ जो ने, बात करै छै। तोरे बात सुन के बा देखै छै बा टोन मारै जाइ छै मर्दबा, तोरे बात सुन के। रामलाल भैया हो, नमस्कार। नमस्कार। केटा धिया पुता से हो? ककरा? अहाँके। 6 गो। 6 गो। 1 2 3 4 5 6। 1 मिनट लगली ना बाजा में, आ 2टा रहती तऽ 1 2। तोरा कोन जरूरी छौ हमरा केटा धिया पुता छै? दोसर गाम में जनगणना, उ टोल में जनगणना वाला सब आयल छलै की, इसीलिए हम पुछलिए क्या जनगणना भऽ रहल जनगणना छै। वाला आबै छै रे? हाँ, हाँ, जनगणना वाला आबै छै। तऽ जनगणना में बेसी धिया पुता कहबै कि कम रे? आब बेसी कएटा छै ततने कहबै ने, अहाँ कतेक परिवार छै? 6टा अखनी छै। आ 6टा के नाम लेबही तऽ थूक धऽ देतौ 6 बेर, आ बेसी के नाम लेबही तऽ मुंह पर मुत के भागि जेतौ। बेसी धिया पुता ओकरो नहि सोहाइ छै ओकरो सबके। जते छै तते कहबै ने या। हाँ। आ सरकार तरफ से बौआ रे घरे मिले, हाँ, घरो मिले सिलेठे छै। मिले, हाँ। टके मिले। ओहि बारो से धिया पुता जन्मबै छै साल में 2 गो। तोरा केटा छौ? हमरा एक गो। ओकरो कमे छै। कते? 1 गो। एते दिन में 1 गो? हाँ, एहि एके शरीर गो। में सार घून नहि लगल जा। है। आ बेसी लाग कथी मनुख करबै? छै, पढ़ल लिखल छी, एकटा लेलकै ये बेटा है ना, हाँ, एकटा बेटा। बेटी होय तऽ बंद करा दे। ठीक। बाकी हम दो हमारे दो। बियाह भेल छौ कि ने? भेल छै एक की? और फुट्टा बियाह नहि भेलै तकरा धियो पुता केना भेलै रे? पहिने बाल बच्चा ला पूछ लेलकै आ तब कहै छै बियाह भेल छौ। जनगणना आबै छै? हाँ, जनगणना आबै अच्छा, छै। आबऽ दे तू जो तऽ। ठीक छै, हम दै छी। हमरा जे साँच साँच बात छै हम सएह कहब। हाँ तऽ किया नहि कहबै, निर्लज छी ने तऽ 6 ओ गो बच्चा के अपना- गाँव में लाज तऽ नहिए लागत अहाँके। 6टा छै, 3टा फाटि ले, 3टा तू कहे, 3टा हम कहब। एना नहि होइ छै, साय बह दुनू के मिला के तब बाल बच्चा कएटा छी से लिखै छै। बापो मतारी के नाम लिखत। पिछले साल माय मरि गेल तऽ ओकर नाम कटा जेतै, आ बाबू जिंदा छथिन तऽ हुनकर नाम लिखतै। नहि, बाबुओ के माइयो के लिखेबै कि इन केस my के नाम पर किछो चलि आबै सरकार ओ, तरफ से। ओकरा पता चलि जाइ छै कोन मरल छी आ कोन जिंदा छी। तू तऽ बगैर जे पढ़ले देश लिखले चलबै छै ने, एतऽ बुड़बक नहि छी। अले चल। आँय? यो घरतिर जाँदैछु, यतातिर जनगणना गर्दै गर्दै लगभग अब यता सिद्धिसक्यो। अब थोरै यता 2-4 घर हुनुहुन्छ, घरमा कोही हुनुहुन्छ कि हुनुहुन्न? ए गाडी त देखिरहेछ, कोही हुनुहुन्छ होला सायद घरतिरै। ठिक छ, जाउँ अब। घरमा कोही हुनुहुन्छ? घरमा कोही हुनुहुन्छ? घरमा कोही हुनुहुन्छ कि हुनुहुन्न? म चाहिँ जनगणना गर्नको लागि आएको हो। गाउँपालिकाबाट पठाउनु भएको छ। कोही हुनुहुन्न घरमा? ए दिदी हुनुहुँदो रहेछ। दिदी नमस्ते। ठिक छ, ल बस्नु नि, दिदी पनि बस्नु नि, बस्नु। यहाँ तपाईँहरू कतिजना परिवार हुनुहुन्छ? चारजना। चारजना। कति छोराछोरी, कति अरू फ्यामिली, को को हुनुहुन्छ? दुईटा छोरा। अरू छोरीहरू हुनुहुन्न? ए सासू ससुरा पनि हुनुहुन्न? ए भनेपछि चारजना मात्रै हुनुहुन्छ। दिदी कनि अहाँके घर परिवारमा त अहाँके मात्रै देखै छियै, आर जन कहाँ छियै? कनि अहाँके घरवालाके बोलाउ न। जाते तऽ बोलाबै छौ। नमस्कार। नमस्कार नमस्कार, कनि बैठू न। कते एलियै? हम अहाँके घर पर या गाउँपालिका छै ने अपना, वहाँ गाउँपालिका से हमरा पठाउने छै जनगणना करैके लागि। अहाँके घर पर एते कनि दुई चार घर ओराके तऽ अहाँके घर पर चलि एलहुँ। तऽ अहाँके बारेमा बुझ्न चाहै छी, अहाँके परिचय पहिला। हमर नाम कृष्ण चौधरी छियै, चार फैमिली छियै। खाली जब मतगणने करबै कि कुछ सुविधो सेवा सुविधो छै सेवा गाउँपालिका? सुविधाके विषयमा त अखनी ओतेक नहि छियै। आब जनगणनाके बाद चाहिँ कुछ कुछ अब निक्लेवाला कनि सम्भावना देखि रहल छियै। ठिक छै, अहाँ हाम्रो परिचय दै छियै, कनि बैठिएके दै छियै। हम लक्ष्मी बुढाथोकी बर्जु 3 या जनगणना करैके लागि आयल छी यहाँ अहाँके घर पर। तऽ अहाँके परिवारमा कतेकजना छै? चारजना छै। चारजना। के के? बुढा लिखू बुढी, करू। दुईटा बेटा। दुईजना धियापुता। ए दुईजना चारजनके परिवार भेलै न? ए ठिक छै। तऽ चारजनके परिवारमा अहाँ आ अहाँके घरवाली, बाँकी अहाँके दुईगो दुईगो बेटा। धियापुता। तऽ अहाँके तऽ एकदम नीक परिवार छै, तऽ सुखी परिवार, सम्पन्न परिवार, सिंगल परिवार। जे संयुक्त परिवारमा त कनि उझघुझो भए जाइ छै, अहाँके तऽ एकदम एकदम सुखी परिवार छै ने, छोटका परिवार छै। तऽ आब लिखै छियै। अहाँके नाम कथी छै? कृष्ण चौधरी। कृष्ण चौधरी। चौधरी। अहाँके घरवालीके नाम? निर्मला चौधरी। अहाँके बेटाके नाम कहू तऽ। आकाश चौधरी। विकास चौधरी। अहाँके वडा नम्बर अहाँ कहाँ बोललियै दाजु तखनी? वडा नम्बर 4 छै, बर्जु 4 छियै। बर्जु 4 पड़ै छै ने? खाली जनगणना मात्रै करके नहि लए जाउ, कुछ कुछ सेवा सुविधा छै तऽ देबै। से तऽ जाइ छी ने हम तऽ ओतौ कनि बुझबै सुझबै तऽ। अच्छा ठीके छै, ओना जाइ छै तऽ कनि बुझू सुझके अपनो आरके आब जे हेतै से तऽ खबर करबे करबै। ल दीदी, ल दाजु, ल नमस्कार छियै, हम जाइ छियै आइ। ल घरमा त कोही आदमी नै छै। जाइ छै नहि छै, हम कनि आगू जाइ छियै। घरमा कोही छै? हम जनगणना आबै छियै। ए दीदी छियै, नमस्कार नमस्कार। नमस्कार। के छी? केकरा घरे जायके या? ए एने भरा दुई चारटा घर हमरा आरके गाउँपालिका से पठाउने रहे न, तऽ गाउँपालिका के आबि के न एते जनगणना कर लेलियै, कनि घर अहाँके एकटा छुटल या ओहो कर कहिके। हमर घर नहि बनल छै जे चूना पुट्टी करबै एखन। घर फूस खर फूस के घर छै, ताहिमे चूना पुट्टी कतऽसँ करबै? नहि नहि, इएहमे जनगणना होइ छै के मतलब की होइ छै, अहाँके घर परिवारमे क्या जन क्या परिवार छै कहिके हमरा न। घर से कोनो नाच देखा नहि जाइ छै जे की कहै छै जे जगले रहतै रातिमे। नहि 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 दीदी, ओना नहि होइ छै। कनि जनगणना नहि होइ छै तऽ आजकलके जमानामे ने सरकारो वैल्यू सब नहि देब अहाँके। अहाँके धियापुताके जे सुविधा जे मिलै है ने, ओहो सुविधा कटल आब। कथी कहै छै समझेमे नहि अबै छै। मनसाके बजा के आनै छी। आ बुझाइ छै मौगी कामे के छी। बैसू ने, कुर्सी पर बैसू ने। नहि नहि, ठीक छै ठीक छै। ना, ना, लिअ न। अहाँके घरवाला कहाँ? घरे खाइ छै। खाना खाइ छै? हँ। बजा के आनै छी, बैसू ने। कनि बोलाबू ने, हमरो हम हतार कम छियै। पढ़ल लिखल छी, बुझली? हँ, बैसू। हँ, ठीक छै, ठीक। बैसू, हम बजा के आनै छी। ये सुनू ने, नहि देखै छी, ये नहि सुनै छी। की भेलै? के मरि गेलै? बक, के मरि गेलै? कहलियै, इम्हर आउ ने। दूरा पर एकटा मौगी आयल छी, बुझली? देख। मौगी मौगिए से डराइ छी। ओहो मौगिए छै, तोहू मौगिए छै, तऽ की लोल करै छै? हम तऽ कहलियै कोइ मरि गेलै छै, घर तर भागि लागि गेलै। ये डराइ नहि छियै मौगी के से। छियै? मौगी नहि डराइ छियै। कहलियै की बैग तेग टंगले छै, मौगी पढ़ल लिखल बुझाइ छै आ कथी दून से बजै छै, हमरा समझे मे नहि अबै छै। कृषि विकास से ऋण कहै लेली छै कि तोरा ने आपके- पकड़े लियल आयल छौ। कहै छै कि हम नहीं ले ले छी, अहीं ले ले छी, अहाँ बुझबै। से तऽ मौगी छै। कहै छै कि आपके घरे रत जगह हुआ है? हम कहलियै हमर घर वाला नाच देखे नहीं जाइ छै, रत जगह होते। से सब कहै छौ? एतबे नहीं, कहै छै कि आपके घर में सरसों बाग हुआ है? से सब बजै छै। ओ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। सरसो पाही तोहर मामा गाम छौ ने? हाँ। तऽ तोरा मामा के बेटी तेटी तऽ नहि है छौ? बेटी हमर मामा के बेटी ओहन नहीं छै। हमर मामा के बेटी ठीपी लगबै छी, तऽ कलम वाली कोनो मौगी छी। कलम वाली? हाँ, बैग तेग टांगने छी। पुलिस तुलिस नहि ने छौ? लुगा पहिरले छी तऽ। चल, देखबे करै छै। आउ ने, आउ ने, कहीं चलो गेल होते। आउ ने, आइ बैसले छी। गोर लागै छौ माय गे। नमस्कार, नमस्कार। हे बजल खसुआ, मैडम कही ने। मैडम, ये कहै छली माय के आ गेली। माय कहबै तऽ मारतौ, हमरा बुझाइ छी। गोर लागै छी मैडम के। नमस्कार, नमस्कार, बैठू कनि। कोन गाम रहै छी? हमरा आरके इएह बरजो गाम पालिका से पठौने छै। या जनगणना, अहाँके घर परिवारमे क्या जनसंख्या छै कहि के जनगणना करैके लागि पठौने छै। कहलकै छै छी जतरग्गा करे के। जन गिने ले आयल छी? हँ, नहि नहि, से बात नहि कहू। जनगणना नहि आयल छै। जनगणना के मतलब भेलै संख्या, क्या परिवार क्या गोड़ा छै कहि के उ गणती करैके। अच्छा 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 अच्छा, बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। कहै छै। हट! ओहे बेर में गेलै बकरी चरबै ले छोड़िया नहि दन। कथी कहै? की कहै छै? हाँ। तोरा खेत में कएटा जन लगै छौ? खेते नहि छै तऽ जन बाप के हुरिया पर हँ से लगतै। खेते नहि छै, जन कथी के जन गन? हँ, कहियौ तऽ। अहाँके घरमे हम आइ आयल छियै ने, से मतलब अहाँ बुझबे न करै छै। क्या बेर हम बुझत बुझत हमरा तऽ दिमाग आब खराब कऽ बुझबै, आब देलियै। बुझबै। हम कनि तेजगरे लोक छी। कनि बुझबै। नीक से सुनू ने पहिला। हँ, कहू। से जनगणना के मतलब ए भेलै पानि एक गिलास लेने हेतै ताबे तू। ठीक ठीक। बैठू तऽ मैडम। ठीक छै, ठीक छै, सुनू ने कनि, हम ठाढ़ो। बैठू ने, बैठबै तऽ नीक हेतै। ठीक छै। हँ। अहाँके घर पर आयल छै ने, तऽ अहूँ बैठते तब ने। भैया, बैठै छियै। बैठू। कोन? बैठिए। कुर्सी एकेटा छै। ठीक छै, आ दोसर बेर किनबै ने। ठीक छै। आगामी साल, 2 सालके बाद फेर आबै छै, तऽ अहाँ तऽ हेतै, हेतै। कीन के राखू। आ कहियौ तऽ। सुनू ने, सुनू ने, कनि अहाँ कनि गर्मी आयल छी, कनि रस रस से बोलू ने। कनि लागै छै केना केना अहाँके। बोलिए, अहिना छै हमर। जहिया जनमलियै तहिये से बाजै छै अहिना। अरे बाप रे बाप रे, गाँवके आदमी नहि डरत अहाँके से? नहि डरै छै। हम बजै लगै छियै, लोक सब नजदीक चलि आबै छै। ए ले, ठीक छै। जकर जकर कान बही छै, से तऽ आओर नजदीक आबैत रहै छै। ए, से तऽ अहाँके नेचुरल बोलिए आयल हँ छै। कहियौ ने। ए, से कहलियै कि जनगणनाके मतलब भेलै जे संख्या छै त्याटा अपन परिवार, अपन बाल बच्चाके खातिर एकटा संख्या राखै छियै डाटामे, तब ओ जनगणना सरकारके एकटा नियम छै। वएह से हमरा पालिका पठौने छै जनगणना करीके आबेला। तऽ अहाँके घर एक दुई चार घर कर लेलियै, तऽ अहाँके घर एकटा छलै, तऽ वएह से कर लेला चल एलियै। आब हम बुझि गेलियै मैडम जी। ली ली, मुँह में पानी पी ली। मुँह में पानि नहि मुँहे मे पियै छै तऽ पियऽ। आँखि में पानि पियै छै। बकलेल ई छौड़ी नहि तहन। याद दिया देलियै मुँह में बात पियै। बुझलियै की कहै छै? की? सरकार तरफसँ हमरा कएटा बहरिया छै, कएटा धिया पुता छै, घर परिवारमे कए गोटे छै, से लिखै लए आयल छै जनगणना। ए, तऽ कहि देलियै। हम नहि कहलियै, अहाँ से विचार नहि करबै, कहि देबै। मैडम जी, आब हमरा आरके बुझि गेलियै, आब पूछू। हाँ, आप पूछू, कथी कथी हाँ, बैठू ने। पूछबै? बैठू ने, कनि काल बैठू। हाँ। तब ने कहै छियै। अहाँके घरमे कएटा धिया पुता है, क्या जन परिवार है, से पूछे ला आयल छै। अच्छा, धिया पुता कति लाजो होइ छै। नहि नहि, लजाबैके बात नहि छै, से बोलू। अखनी ने तऽ लाज लगबे करतौ। नहि दीदी, नहि मारू। जन्मावा ने दिन में लाज भेलो? नहि मारै छै कनि, हाँ, पूछे। कहलियै चार गो छौरी छी। चार गो छौड़ी आ 2 गो छौड़ा। ए, ठीक छै। छओ गो। हँ, आ पेट में कोन छी से नहीं मालूम, छोरा छै कि छौरी 5 महीना के। ए, अहाँके पेटोमे हेतै? हाँ मैडम जी, आ लव हे वाला छै, बियाह होइए वाला छै, इनके सकरा में गेलै तऽ छोड़ा सार के। रे बदर खसवा, ई की कहै छै रे? ऐसे नहीं मारो, से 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 झगड़ा नहीं करो दीदी। अरे कर लियै ने, सोचै छलियै तऽ। तऽ सोची वाला करै छी, सोच के ना लेली जे 6टा जन्मेने छै पहिले से, एकटा पेट में छौ, 7टा के बाप बनि गेली आ तब दोसर ए कर। तऽ नमस्कार कनिए भाई, भात आरू ओहिमे खाइए। लिख दियौ। नहीं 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 नहीं, आ, हम लिख लेलिए, अहाँके सब जनगणना भइए गेल। एकर नाम कहाँ पुछलिए? अहाँके परिवारमे लिखलिए ने तऽ। ए, ललिया देवी। परिवारमे लिख दिए। ललिया देवी। ललिया रामलाल। देवी लिखी। रामलाल। लिख लेल, लिख लेल। आ लिख लेलियै। छौरी के तऽ चारो के लिखबे हँ, भए गेलै। छौरो दुनू के भइए सबके भए गेलै। जा, हमर सास जे छै ओकरा कोरी फूटल छै, ओ नहि उठ बैस कऽ सकै छै, बैसल ही बा। ए, सुतले दस रहै छै ने। छोड़ दे। छोड़ दियै। हम्म। ल ल दिदी, अब नमस्कार, म नमस्कार, एकदम भइहाल्यो। अब अर्को दिन फेरि फर्केर आउँदाखेरि भेटघाट गरौँ न। ल, हुन्छ है त। हवस्, हुन्छ। हवस्। अगला बेर आयब तऽ एगो आरो बढ़ल रहतै, कोनो बात नहि ल, छै। ठीक। हमरो बढ़ल रहत। चल, अरे खाइ पर उठा देली।